सुनू ने बाबू, अहाँ बगैर हमरा आब एक रत्ती नहि नीक लगैया। तऽ हमरो तऽ एनी टाइम वहीं पर सुरता रहैया। जो सुरता रहे तो कुछो करू ना बाबू। कथी करियै नहि करियै, हमरा तऽ कथू नहि समझमे अबै यौ। अहाँके तऽ ओहने नहि कतहु समझ नहि अबैत रहै। अहाँके अपना नहि समझ नहि अबै तऽ दोसरसँ पूछि लू ने, नहि तऽ दोसरसँ बियाह करा देती ने हमर माय, तब लैत रहब। दोस्त छी यौ, दोस्त यौ, यौ दोस्त, सुतबे करब खाली कि कुछ हमर बातो सुनब? ओ बहिर भऽ गेल। कथी भेल? कते बढ़िया नींद में छली दुनू कोई आ से जगा देली। यौ दोस्त, अहाँ एतऽ नींद मारू आ हमरा नींद चैन सब यऽ उड़ल हब। यौ भेल ग कथी, कैला एना भोकरै छै? यौ दोस्त, केना नहि भोकरू हम? दोस्ती आब हमरा लग नहि रहत, ताहि दुआरे हम भोकरी छियै। दोस्त, तऽ अहाँ लग जे नहि रहत तऽ दोस्ती हमरा लग रहबै नहि? बोलू ना। देखियौ देखियौ दोस्तीनी, ई दोस्त के नाम पर कलंक है, केहन चाल छी छै देखियौ तऽ। बाबू भाई गो होती गए, उठो रे। उठ न पढ़ी बा, ओने कतऽ गेल छलियै? कथी भेल? अहाँ ओकरा लगे गेल हमरा छोड़ के। दोस्त कहै हमरा लग नहि रहतै तऽ हम सोचलियै अकेले केना ओकरा हम छोड़ि देबै, तऽ पागल भऽ जेतै, तऽ हम राखि लेती। है हमरा उ कह के मतलब है। गे हम ढोलक छी से दुनू कोई बजाबै छै। करनी हेतै अहाँके तऽ अहाँके नहि बजायत। हमरा कह के मतलब ई छलै कि नहि जे हम बियाह करबी एकरा जोरे तऽ एकर मतार दोसर जोरे बियाह कऽ देतै, हम से कह चाहै छी। हम जे नहि करबै तऽ कथी हमर बाली के नहि दोसर जोरे तऽ करत? वही दुआरे कहै छी कोनो ने कोनो उपाय लगाउ ना, नहि लगाबे उपाय तऽ छूटि जायत दुनू कोइ। रे कते निमन तऽ उपाय लगेने छी, कते निमन सब दिन अबै छी, भेंट घाट कऽ लै छी आ चलि जाइ छी। ओना नहि होतै यौ दोस्त, आब हमर माय नहि आबऽ देतै, दोसर ठाम बियाह करबऽ के सोचे एकरा। ताहि दुआरे कहै छी दिमाग पर कनि जोर लगाउ, बुझली कि नहि? तऽ अहूँ दिमाग लगाउ ने, हम ही लगैला से होतै? नहि, ओ अपना वाले ला लगतै, अहाँ अपना वाले ला नहि लगाइ सकै छी। तऽ हम अपना वाली ला लगा लेने छी। कथी छी दिमाग लगेने दोस्त, कनि हमरा कहू ना। कहि दुआ? हाँ। बैठू। हम नहि। हाँ। नहि। हाँ। हम नहि। हाँ कहू ने, ओहिसँ गाड़ी बाजू ना। हम ही नहि। हाँ। हम नहि। नहि कहू। मारि के ला देलियै अहाँ। तऽ ओहिसँ गाड़ी कहू ना। हम नहि, हम नहि, कथी खाली हम नहि कहने छियै? हम दुनू कोई नहि। हाँ। फरार होय के सोचने छी। तऽ अहाँ दुनू कोई फरार होके सोचने छियै? हाँ। तऽ हम दुनू कथी करबै? हमरो दुनू के फरार होके सोच दुनू करबै। ए हमरा टोला के सुगनी सब उड़ा बाली है सब हे। एहिमे दिमाग हम कथी लगा दू अहाँ सब ला? हम जेना जेना भगबै तेना तेना अहूँ दुनू भागब। टांग हाथ तऽ देनी है भगवान। हाँ देने है की? कि ओहो हम ही दऽ दू? नहि, ओ छितै ओ नहि दिअ पड़तै, मात्र कनि दिमाग दिअ पड़तै। दह बौआ दह, दिमाग उड़ाब दुनू के, उड़ा उड़ा। तऽ आइयो दोस्त, एहिमे लगानी कते है? यौ लगानी नहीं है बेसी, 10 रुपया के सिंदूर, हाँ, 10 रुपया के माला, दूगो 20 रुपया के, हाँ, 50-60 रुपया में काम निपटा जाओ। 50-60 रुपया में बियाह भऽ जेतै यौ? तो आ खायब कथी जाय बुनवा तऽ खाय लागी पैसा रहती तब ना। ए सार बेटी तऽ मायरे के कह के छलो वा, ओहनो कहि सकै छली ने। छोड़ू दोस्त, नहि दुनू कोई केला बात बात पर झगड़ा करऽ चपलिया देबो हम तोरा, तखन से देखै छियौ तखन से बड़ी प्यार से बतियाइ छी तऽ एकरा पचबे नहि करिया। नहि भागब दोस्त, हम एकरा लग के छोड़ दू। यौ दोस्त, हम दोस्ती नहीं जोड़े रहब, नहीं हम एकरा कथी कहलियै? दोस्ती हम केकरो जोड़े नहीं रहब, जाओ अहाँ सब एकरो लग के भागि जाओ। बाबू गलती भऽ गेल, आब नहि लतियाए। नहीं लतियेबी नहीं आ यार आबू नहीं पड़त। कभियो कभियो। मजाक करियै दोस्त। कथी हम ओकर जीजा छियै? ओहने आब होय वाला छै, ओकर घर वाला तऽ मजाक नहि करतै। चलू अइला से। चलू। दिमाग खराब कऽ देलक। चलू। कहिया? यौ दोस्त। कथी कही, सुनि लियौ ना। एकरा कह के मतलब कथी? कि हिया अपना सब भगबी कहिया? ठीक है। हाँ होतै। जाओ अहाँ सब। बाय बाय। बाय बाय। ठीक है बाबू, जल्दी आए। अच्छा अब जा चल। छोड़ के कभी घर में रह तो घर में नहीं रहती, टंडेली मारने पड़ती, घर के काम तो फुराई नहीं एको गो। दीदी कथी भेला कथी? कतऽ जाइ छियै एते रौदा में? तोरा कोनो जरूरी छ से? जरूरी अहीं के जरूरी लागी हम अहाँके रोकलिए, आ नहीं तो जाओ। नहीं नहीं, सुन ना, कोन जरूरी कही जाने ता रोकि देला त कहियो देबा नहीं। तऽ पहिले बात नहीं सुनै छियै, बाजि लै छियै हमरा पर, एके बेर ओतबो खराब नहीं छियै। नहीं, तू तो बहुते निमन छ, कहा। कहलियै अहाँके बेटी कतऽ है? घूमऽ गेल है। कैला, ओकरा से कोनो काम? नहीं, कहि देलियै सप्तरी वाली के बेटी जरे बेसी हाँ। साँठ घाट नहीं कहबै राख। बुझलियै, उ हमर बेटी, हम ओकरा राख कहू चाहे नहीं कहू, तोरा केला कथी जाइ छ? हमरा नहीं जाइ है, ओकर बेटी जाइ है। जाइ है? हाँ, ओकर बेटी उर्रा वाला है। जिहे सिहे बजला तभी हम कथी उड़रा वाला है? सही बात कहै छी, हम कान से सुन लिअ, एगो छाड़ा रही रखनी, ओकरा जरे भगतै तऽ अहूँके बेटी ओकरा जरे बिगड़ि जायत नहीं। ए तऽ भागऽ वाला है? हाँ। आहे कनिया, आ कतऽ देखल होगा तू ओकरा सबके? कतऽ देखलियै नहि देखलियै, ओते डिटेल कैला लै छी? हम कहि देली बेटीके सैंत के घरमे धऽ लू, निमन लड़का खोजि के बियाह कऽ दियौ, नहि तऽ लफड़ा लुचरा के उठा कऽ चलि जायत बेटी। ताहिसँ कहै छी सप्तरी वाली दीदीके बेटीसँ अहाँ अपन बेटीके संग छोड़ाउ, नहि तऽ कहबिए है चोर जरे चोरे बनि जाइ। सही बात कहै छ कनिया, छोरी के समझाबैत रहै छी घर में रह, पढ़ाई लिखाई पर ध्यान दही, लेकिन नहीं, ओकरे बेटी जरे चल जाही। अखन तो बुझा गेल ओकरे बेटी जोरे। कि जाना गेल, देखै छी कतऽ है। हाँ, जा जा हटतै, लेकिन बेटी सब हटाई वाली थोड़ी है। मुंह पर डायरेक्ट कहतियै कि अहूँ के बेटी उड़ने वाली है तऽ कटकटा के लागि जेती मोटकी के, इनडायरेक्टली कहिए देलियै। गई हमर मौगी छै गई, गई कत्तो हम खोजी एकरा, या गई या कत्तो अबै छी। वही कत्तो जाइ छै? अबै छी, जाउ ने यहाँ। गई तोरे खोजे छी, हम कत्तो जाउ? हमरे खोजै छी तऽ जाउ ताबे अपना घरे जाउ। हाँ। हम अबै छी। कत्तो एहन कत्तो कोन काम हो? कोनो काम हो बेसी जरूरी है? हाँ, जरूरी शुभ काम से जाइ छी, कैला टोक के जतरा खराब करै छी? कहि दे चल जो। नहि कहऽ वाला नहि। गई भूखले छी। दूर मर्दाबा, बिसरि जेबै तऽ हमरा जाय देने, जल्दी में छी, बात भूलि गई कोन बात एहन से तू बिसरि जेबे? हाँ, पितालो मन से तऽ हमरा कहि दे, दुलारो नहीं करबे तऽ। जमाय गई साँप है गाछी पे आय। कहाँ गए? हे, कहाँ है? पता है साँप ई कैला ना बम कहे सार बुझाइ हमरा अपने काटि के खाय पड़तै। छोड़ि दही, जाउ कतऽ जाउ। मर्दाबा थका के धऽ देलखिन। सप्तरी वाली दीदी, रौदो लागि गेल। सप्तरी वाली दीदी, हम छियै। अइली गेलौ तऽ ढक ढक आबै छ। हाँ। घरे ने छियै। कतऽ जाउ रौद बसात में? तऽ अहाँके बेटी कहाँ? जा, हमर बेटी से कथी काम पड़ि गेलै तोरा से? कनिका काम छलै नहि? हाँ। गेलै, कहलकै कि साथी के कपड़ा किने के छलै, बाजार दिसन गेलैया। ओकरे जोरे गेल होत, मोटकी काकी के बेटी जोरे? हाँ, ओकरे जोरे गेल है। बिगड़ के दूर भऽ गेल हा। नहीं है तोरा घर में कोनो काम धंधा नहीं मिले छ? एगो बड़का बात कह के बिसराइए गेली, हमरा बड़ काम है, लेकिन ई बात सब अहाँ सबके कहि दै छी से इज्जत घर के बचि जाय आ हमही गलत भऽ जाइ छियै। ए, सबके घर के इज्जत जे बदनाम हुए है तो तकर ठिका तो ही लेना छा। ये ओहि मोटकी काकी के बेटी तऽ छाड़ा जरे घूमही बाजार में, से केना के बिगड़त नहीं अहाँ के बेटी से कहू? छौड़ा जरा घूमै है। तब आय कने साचो कहै छा? हम अपना आँखि से देखलियै, अहे 2-4 दिन में भागबू वाला है। भागे वाला है? हाँ, ओहि कता नदी कात में एगो छड़ा जरे बैठल छलैया। आब केना के अहाँ के बेटी के ओहिसँ लऽ आउ, कहली रह दै छी ताबे। कनिया, कनी कनी तऽ विश्वास होइ छै, कनी कनी नहि होइ छै। साचो कहै छनि ई बात? ये दीदी, हम मरि जाय, अपन क्रिया खा कऽ कहै छी, अहाँके घरके इज्जत, अहाँके घरवला के पगड़ी बचि जाय ताहिसँ हम कहै छी। है कनिया, ओकर बेटी हेबो करतै बिगड़ल ना तऽ हमर बेटी नहि भागतै, हमर बेटी पर विश्वास है हमरा। विश्वास सबके रहै है, लेकिन खराब जोरे जे अहाँ रहबै तऽ यहूँ कुछ मुछ तऽ सीख लेबै। हाँ हाँ, से बात तऽ तब? ठीके कहलक। तऽ ओहो बॉयफ्रेंड काल के दिन में बना लेत नहि? कनिया, तू ई बात हमरा कहि देलक कि नहि? ई बात के हम पता लगबै छियै, बुझलह? हाँ। भने तू कहि देलक। आ हे टिकटॉक सब बनबै है छड़ा सब जोरे, आ ओहिमे अपनो बेटी छलै अहूँके, कनिका सिखेबै समझेबै। आ उ छोरी तो ने उर्रा वाला हाय सुखल की। हाँ, तऽ एकरा संगत छोड़बऽ पड़तै की? दीदी, हम जाइ छी, जा होते कह देलिया फिर हमर नाम नहीं कहबी अपना बेटी के होते से लवली कन्या कहलक हमरा या झगड़ा नहीं करब। कहबी नहीं कहबी जा। आ ई छोरी के बिगड़ल छोरी जरा कते मन लगे है कनिया तू घरे। ए हाँ माय। एते रौदा में तू कतऽ गेल छलै गे? तोरा जब खोज नहि फिरै छी रौदा में बौआ छी से। मंतोरिया चलि गेल छलै मार्केट, सामान छल घटि गेल। तोरा कोन सामान घटि गेल छलौ? नून घटि गेल छलौ कि तेल घटि गेल छलौ से गेल छलै गे? घटि गेल छल तऽ तू नहि आनि देली, काल्हि कहलियौ तऽ। तऽ हम कहने छलौ कि साँझ बेरिया बाजार में जेबौ तऽ आनि देबौ कहि के। तऽ हम कहलियै हम अपना मायके कैला ते अथी करियै परेशान, हम अपने चलि गेलियै। बड़ बुझै वाली भऽ गेलै। आओर चीज किछु धंधा कऽ दिअ ताहिमे नहि बुझै छै से हमर माय परेशान होइए, धंधा करी हेबे कऽ दै छी आ घूमऽ वाला काम पर बुझि जाइ छी, परेशान भऽ जाइ के हाथ मे। कैला ओते बजै छै हमर दुलारी माय, चल ने हम कऽ दै छियौ सभे काम। हे, काम बाद में करिहे। तू छोरी जोरे ओकरा साथ घट करै छी गे? लवली कन्या हमर 9 रंग के बात कहलक ओकरा दिया। कथी कहलको लवली भौजी तोरा? गए उ कहे हे बोलू से सप्तरी वाली के बेटी हूँ ने तो छोरा जोरे कहा भागा वाला है, कोन ठोकन भग भगती तो ओकरा लग लग तू भाग जेबे त ओकरा जोरे गेला छोड़े ने टांग तोड़ देबू हम से याद रख ले। गे माय उ भागही वाला नहीं है के त के तोरा एहन बात कह दे के झूठो फूसो के? हां गए काल के जन्मल छोरी हमरे सिखो ना के झूठे कह दे के सही के कह दे कह के हम बुझे छी ने के भक्ति नहीं भक्ति से बात तोरा खा लेते में बुझल के हो कि तो ओकरा जोरे नहीं जेबी, बुझली कि नहीं? हां नहीं जेबे। चल घरे आ जो घरे बर्तन मोजले कर पठाल हम आबै छी कनिका। होते जल्दी आ। आ कतौ नहीं निकल घर से आब। ओए, सारबो के भरोसे रहब तऽ भूखले मरि जाब। खा ले जाए। तोरा बुझाइ हौ तोरा बिना हम अपने खा लेब? ढकरै छलियै एखन। ढकने छी हम कि मुँह भूखे हम भोकने छी? ओते जोर से कैला बजै छी, हम बड़का जंग जीत के एलियै। ए जंग जीतल भऽ गेल? हाँ लाउ ने काटि के खा लै छी हमहूँ। कैला हम नहीं खेबे आब, खो तू है खो जो हौ भांडी भरल खो ग। नहीं नहीं तोहर चाल कहियो नहीं सुधरता। हां सब दिन का आगि लगन ये भऽ गेलै या? जन झगड़ लगौनी से नहीं जाए। ई कोन बात भेलै? कथी भेलै? एना रे आओ। नहीं नहीं बहू के सैतबै कि नहीं सैतबै? आय एहने लबड़ी बहू कर के लेना छियै। कथी कहली हम? हे कथी भेलै? पहिले ब्या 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 बजनाइ बंद करू। हे हम कहै छी कथी भेलै? आय आय अहाँ के बहू के डांटे नहीं छियै केहन हवे देखू त हमरा लजा कथी के सप्तरी वाली के बेटी उड़हार जतै आ दीदी लजा कथी के राधा के बेटी उड़हार जतै कथी या? आय ई आग्नेशनी वाला जे काम करै ह बड़ नीक काम करै ह, ओकर चुगली ओकरा ओकर चुगली ओकरा। से बात नहीं है, दुनू छोरी के हम देखली छड़ा देने त हम कह। हे वन बात नहीं बात से कहै छी हम लोग का तऽ चीज तू से देखलक देखे के तू जज कर दै छी। त छड़ा देने छले त कथी? कोई ककरो अपना मौसी बेटा जन होते ककरो जन होते कोई ओकरो हित बन या नहीं एना करै छलै या रहलै छलै त कथी? नहीं नहीं एक राती रहै है कहै छै ने छै अंडा बना दे है बच्चा त सिह चाइल है एकरा में। उर्रा वाला हा दुनू के बेटी। हे फिर के बाद छड़ा सब जोते गे माय गे माय गे। मुंह बंद न होते, एकर मुंह बंदे न होते। नीक करै छै सब दिन के ढाठ ने गेल एकरा इनो कपार फोड़ के मार देबो हम उड़हर देबा एकरा दुनू के बेटी। तोरा कथी हुई? हमर बेटी कहले उड़त अहाँ के बहु उड़त बहु उर्री वाली उर्री चाल वाली मर जाओ पांचों उड़ के ददरा निकाल देबो हम देह पर। देखी न सब हमरा यहाँ गैर बात पड़ी मर्दवा पीटो ले। देखी न एकरा दुनू के बेटी नहीं मुरहर लै त लवली काल्हि हम मर जेती तू देखी काल्हि। मर जे बस जाय रे रे किसान के आ ताके अनहर बाट ते के तू पर करे छमाला जिंदे चिबा देबो हम। देखियौ न ये ना लबर सटकी वाला चाल ना दोसर दिन से नहीं करियो बुझला? ये देखी न सेट करा। सत्तरी वाली है हमरा से गलती भऽ गेल हम बहुत ये माफी के मांगै छी, समय समय सब चीज करबै यहाँ देखियो भन्ना समय के नाम होरी है। हे एकरा सुधार में मुंह बंद करबै। एकरा मुंह खल में हम कूट नहीं नहीं दै छी, लोग अहाँ की जाउ कहतै लोग की कहतै कनि से कहियो। अहाँ के लोग की कहत? यहाँ दुनू के बेटी जे बंठा छेड़ा सब जोरे बतिया गई, गई। बौआ सब जोरे। हमरा ससुरिये घीच लै छै, ससुरी घीच लेबो हम। हाँ मर्दवा मर जाए मर मरे जेबै तऽ ठीक भऽ जाब। चल चल ई थुथुर है ओना नहीं सुधरे वाला छै। जाओ हे जाओ दमपुर वाली जाओ। ये मोटकी बेटी के पकड़ के राख। हे छी हम अहीं के फिकर होबे ना हमर बेटी के लाबू आ से तू साइड के राख पहला से उड़त कोई हम चल चल हमरा कोनी करे हम लबरी मुंह सही बात कहै छु मर्दवा सही बात कहै कैला छु। अखनी के दुनिया के सही नहीं सोहाई नहीं शोभे की मोटकी नहीं सोहाई ओकरा सही नहीं शोभे लेकिन उड़हरते हम कछु उड़हरते उड़रत यहाँ दुनू के बेटी हमरा घर के बेइज्जती कऽ के गेलै हमरा उड़रत। सबसे बेसी पछुआल है। बहु महीना के कुत्ते रौदा लगी बा। ये देखियो सार के सार एकरा कहते कोई बाप के जन्मल है। देखियो सार माछ मारे ओहि खाता में। हमरा कथी कहै छी? अहीं कहले घरे छोड़ि दियौ, बोलू नहि जेतै कतौ, नहि पिटबै यै। रे कथी करै छै? सार माछ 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 सारे में कोन माछ रे? हम कह दै छी हमरा बेटा के पिटू ने, सीधा के धैले लात बैठा देलकै। ओ बेटा वाली उपछले कथा के कई बेर उपछते कहता। हमर बेटा माछ पकड़ने देखियौ त। माछ पकड़ने सार उपछले खाता के क्या बार उपछे देख तो। पकड़ बेटा पकड़वा हो। सार सार बेटा के लोग कैसा कहलकै या? त काइल मौगी लेने रहू एते खैले पेट खराब कैले। आय कथी मिललो ई माछ खा के? धिया पुता अपन शौक से मार। रे ऊपर ऊपर जा बेटा चल घर चल, छोड़ दे ई खाता में कते घुसी देखता मन खराब हो। कोइला मार दे साहब, या, या। मारियो। के कहलको माछ मार? के कहलको माछ मार रहा? के कहलको मन मतर कने छला? त के कहलको अपना मन सही ले मारा? अपना मन सर मतर के पेट खराब करबे तू सर पैसा तीरू हम। अपने तोड़ के खा तोड़ दे हां बेटा के। चल। चल चल। सर तेर दी छी बेटा के अपने खाइ छे। हां खा लेबे हम चल। यौ चलू ने यौ थाकि गेली। सर के मन त करे। कोन कोन रास्ता में आबे? हे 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 दिल तो या गे मन करिया। ए कत जाइ छे? कत? नहीं कतौ। नानी गाम पर सुन गए। के खा? हाय टेम्पू वाला, टेम्पू वाला। हाँ हां ऑटो वाला दे। गे छोड़ी गई जेना बुझाय तू दुनू कुछ छुपबै छै हमरा से। नहीं छुपाबै छी, नानी गाम पर जाइ छी। ये कोन नानी गाम जाय है? मंदिर में जाय है, सगाई कर बियाह कर दुनू उड़ै है। बॉयफ्रेंड है बॉयफ्रेंड। कहाँ भोगै छियै? हम जाइ छी नानी गाम पर दुनू गोरा। नहीं भौजी अहाँ सबके गलत फैमिली होइत। रे बौआ रे कतियो बात हमरा कहि देना। हाँ उ वही जे छलो ने भागो दोस्त। ये आओ रे जल्दी जल्दी आओ जल्दी। भैया कथी? हम नानी गाम पर मामा के बियाह तक के छोड़ के चुप चुप भ जाओ। कथी बाजै छी? झूठ केना बाजै छी रूपचंद भैया? कथी दिल तोरा कहता? हम एकरा जरे लव करै छी। आ ई छरा ओहो एकरा जरे लव करे, हम दुनू गोरा भ गेल छी। नहीं रोकल। झूठ केला बजै छै। भैया, नहीं नाम गाम हंसेबी तू सब दिमाग नहीं हो। हमरा माय के जाके नहीं कह दी। ये है कथी कहै छी अहाँ दुनू के? एना भाई के बियाह करबै त सबके नाम हंसि जैतै हाँ। गाँव में। ऐसा नीक चलू घरे कहियो ना। आँय, देखी बुआ हम ये बात ला रोकलियो तोहर के, हम बुझ छोड़ हमर कन्या कही बोली तोहर के प्यार भगल, प्यार भगल। हाँ तोरा सबके प्यार भगल हो तो तोरा मतार बाप ल लदा क ओकरा कहबो बुझली, हंसी खुशी से बियाह शादी कर देतो। आ ओना जखनी भागबा बुआ त हमरा गांव के हंसी भैया नहीं बांधते हमर माय सब नहीं घरे नहीं मान। गए तोहर बाप मतार हमर कते हिता से बुझै छी। एक बेर केना गए? एक बेर हम तोरा बाप माता दुनू के एक बेर कहबो त एक बेर के बात मान लेबो। करा दे धूमधाम से। अहिते आदमी अपन भ के चित क दिए। हे रे राजा रे हमर गांव के इज्जत है, हम अपना गांव के इज्जत के लाई। हे भाइयो तू कनी बुधिया बुझाइ छा कहता एना में हमरा गांव के नाम नहीं हंसी होते। तू सब एना भाग के जब हता। सही बात कहलो भैया, प्यार किया है तो डरना हाँ, है। वाह, वाह, वाह। घर के अखनी के जुगे भगा ले। ए, चलू ना गांव में। चलू गांव में तब जे होते से देख लेबे। हाँ, चल। नहीं मानते my. हे गई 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 लबरी करी के मान जाइत कहै छी तनी विश्वास होइया। हाँ, हम सब कल हम सब दुश्मन छी तोहर। हाँ तू कन्या जी का कहबो नहीं भैया समझा के माय के। त नहीं कैला तोहर के प्यार भगल हम कहब रिश्तेदानी कहबो हम। हां कह। तू हमरा कहले रिश्तेदानी, हम तोरा घरे रिश्तेदानी कहबो। चल ना चल ओते घुमा कर छी चल ना। लोग चल बुआ चल जमाई सब होते जमाई सब चल। तू लड़की के लगा तू ना तू अपना चल एक साथ चल। ओना हम कथी कहते लड़की लड़की जाए। प्यार केला बड़ नीक पाइ ताइ घेने छा कि नहीं? कमा क। हाँ, कमा क नहीं उपाय क के ले लिए 15,000। ओ के कथी खिए भागो ओकरा जे ल जेबह कनी, यहाँ जे भगा के ल जाइ छै तऽ भाड़ा किरी अपन बुझते छै खर्चा करतै। है पाइ के रखने छ पाइ? हाँ। अच्छा ठीक है पाइ कोनो राखो। हाँ। कहला कि आब तोरा बियाह शादी करबह, घरवाली रखबह, हाँ। तऽ तोरा 10टा खर्चा पड़तौ। हाँ, से तऽ तऽ पहिले एना के काम निपटा ला, तकर बाद में छोड़ अब कथी हम कहै छियै तोरा के। चल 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 जल्दी चल चल। ये दीदी केहनी लवली करिया केना आगि लगा देलकै? अपना दुनू कोई के बेटी के मेल देखे ने त जल जल मोरी। हां उहे बात है ओकरा में। उहे वो करी एक नंबर के चुगली। हां ज्यादा स्टा घर में आगि नहीं लगेते कि नहीं? ता ओकर पेट नहीं भरे सही बात कहै छी। ए, दीदी साहब अपना अपना घर की इज्जत आ जमाई सबके घर में घुसा लो। आब ना बौआ आब ना हे आब न जान हम लबरी मौगी छियै देखो तू सब प्यार केने छा आ प्यार करे वाला आदमी डरे नहीं नहीं हम डराइ नहीं छी सामना करे साउस के हमर इहे लगी गोर लगी छी हाँ अहाँ के उ हमर साउस कोन है है जाओ हम झलकाइए तब हम हाँ हम जान अपना आदमी ला जा ना नहीं नहीं भ की रहल छै एठिना हम नहीं बुझा सकलियै ई कह के मतलब भेलै कि ई सब भागै छलै रुक न गए हाँ, कहियो ना ई सब भागै छल बुझलियै हाँ। तऽ हम दुनू प्राणी देखलियै हम कहलियै भाई के जे बियाह करते तऽ अहीं के नाम हंसी तऽ ओहि मोटकिए कतऽ गेलै वा ओकरे नाम भैया हंसी छी। होते आ ओ सब हम पकड़ के लाबि देलियै आब जेना तेना करब से करू आब हम कहै छी अहाँ कहै छलियै हमर बेटी सब ओहन काम नहि करही मोटकियो काकी कहै छली तऽ ई लबरी कनिया दुनू के बेटी के आ दुनू के जमाई के लाबि के धर देलक आब ई आरती उतारू दोस्त हाँ भागी में बुझाई भलाई नहीं तो जान नहीं बचत अइलो तो शुभ काम में देरी नहीं करी निकलो तऽ हे सब तरी वाली हमरा बहू के कथी कहै छलै अहाँ सब लबरी लबरी कहै छलियै घर झगड़ लगाउनी आप तऽ झगड़ लगोने ने लाभ देलक प्रकट कर देलक आप जी हा कर के विधि विधान शुरू करू करबै की करबै की अपना अपना के जमाई जमाई बनतै हमर यहाँ के उजर का जमाई हाँ तू बनबह अहाँ के करी के बा हाँ कथी गए कथी छोड़ दे कथी छोड़ दे क्या भाग गेल जमाई सब तोरा तोरा हम कथी कंट्रोल कर घर से तोरा ओही लग कर ओहरा पर के छलै जमाई ओही लग के आय नहीं वो हरती ओकर हे जमाई नहीं जी ना से कनी मजा लै छी झगड़ा के अहाँ दुनू के ताहि दिन में कहली तऽ हमरे पर उठी मारे लागी हमरा घर वाला के कान भरि देली बेसी देखिए ज्ञान नहीं देना बेसी ज्ञान नहीं देना हम के आइ उ छोरा दुनू भाग गेल आ फेर कर दोसर के पटा लेत ध्यान दू सावित्री सब पर कि जाना गली हम भुआ देली कथी के छिछा है गा आँय? हम कहियै हमर बेटी है नहीं है आय आय तू भागै छलिए शुक्र मनाबू सब तरी वाली जे हमर नजर पड़ गेल ग नहीं तऽ ई ई नाक कान कटा देत ई सुगर मुही ई सुगर बियाह मुही करे के मन छलो त कहिते ना आयो रुपचन भैया तू केहन छोड़ा कहै छलो बियाह करा दे मारि छो देखै छी चप्पल देखै छी चप्पल मार दो ना दुया चप्पल में सारक पोती हम पत्ता झुनझुना देब हाँ कथी चढ़ गेल बियाह करला अथी होइ छै आँय? सचो कहियै ए अहाँ अखनी कते चांद उ कथी काल के चल घरे तोर तोरा माई सबसे बात कर के हे चुप ना बियाह करै छी छम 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 कथी बियाह करला लाश नहीं लगे कोनो अही कथी लागी पढ़ेल को ई बाप दुनू का संगत में रह के बिगड़ गेल है सबसे बेसी तोहार बेटी छ तकर बाद ई इहे नाम कमाइ छी रे इहे नाम कमाइ छी तोरा सब तोरा सब जिंदा में जरा दिया चाहिए अखन तो बियाह करा दियो नहीं तो चारि दिन में फेर उड़ै जात चलिए तोहर बात के ध्यान देबै हम बुझला कि नहीं आब ध्यान देबै आ एकरा आर के पढ़नाइ लिखनाइ जते हो कि नहीं सब बंद बुझली तोहर लड़का खोजा हमहू लड़का खोज हम फोन कर छी अपन नहिरा में हम बियाह चल चल कि जाना गेल केहन भऽ गेल गए ओकरे से करबो कथी गए बसता छ बसता छ बसता निर्लज केहन भऽ गेल जन्तु जे एहन होबे ने तऽ सोरे घर में नून चटा के मारि देतै बुझलियै कि ने चल ओकरे से बियाह करै छै कहाना।